छियै बात सुनऽ के सबसँ बड़का आदत है हमरा बेटा के भऽ गेल। हमरा घर में कोई मनुख नहीं है, देखी त पूरे दिया जरि जरि कऽ मिझायल जाय है, अखने तक उड़ि मार रहे कतऽ चलि गेलै रे, कतऽ गेलै अठीबा रे, रौ कतऽ चलि गेलै। देखै छी राति बीतल जाइए, कखनी जते गाछी बिरछी साँझ दियल आ हमरा अकेले घर करू कि बहरा करू। ए मसरुआ भगली फेन आइ जुआ ताशमे लगतै तऽ तब तऽ गारि पड़बै, कोनो बाप ने काम देती, कमैनी खटैनी है हाय ने। आ जखने सुकराती ने घर अबैया कि जुआ खेलला छड़ा सबके गोलठियाबा लगैया। कनिया कनिया है फोन तोन केने छल है अतै आइ कि नहि अतै, चलि गेलै कतऽ ने कतऽ। पबनियो दिन में हमरा मुंह से गारि सुनते मसरुआ। आब ओ गेल त आइत, जाउ ने, अहाँ केला इंतजार कर छी झूठो के? ये हम केना जायब, हमरा घर में पूजा पाठ अखनी बाकिए है। जा तू चल घरे जा, किछु रे फुराइया हमरा। ये हगना बउआ। हाँ। ये हमारा ठीबा के देखलिए या? ओकरे हल्ला कर छलै त गरज गरज के। हाँ देखियो ना गाछी ने साँझ नहीं गेलै या। देखली ग दिने में छोरा सब जरे गुरमेंटी कर छल, आब कोन बात के गुरमेंटी कर छल सेहे ने पता चल। बुझ गेलिए, कमा के आयल है ना लखिया, ओ लखिया जुआ ने हारते, जुआ के चलते एकरा कहै छलै नैया घरे नैया घरे। गेल है तो ओकरे सब जरे आब होते बौआ। ये जाइ छी कनी ओनिया देखबै छड़ा के त पठा दे, कहबै माय हल्ला करै हो जा। अच्छा ठीक है, हम जाइ छी ओनरे माँ बोले ला। ना देखो ना ओते निमन से कैली आ कहलिए छड़ा ये तरुआ बघरुआ करब आई सब प्राणी खाएब, आ ये छड़ा उड़नी लागि गेलै एकरा मसरुआ के। ओ काका। हाँ बउआ। की बात आय हो? हाँ। हो दिवालियों के दिन में पूरा गांव सुनसान लगी, छोरा सबके देखबे नहीं करै छियै। गुरमेंटी करे छला दिन में तू ही आ तोरे नहीं पता। ओए छोरा सब गायब है अभी तक। कहलिए हाँ। रात में बैसार होती कि नहीं? कथी के बैसार? हे, आइ लक्ष्मी पूजा है, आइ भरि राति ताश खेलबै आ भाग अजमाबी की। देख बउआ, हमरा ओते पैसा नहीं उड़बे के है ताश और में, आ हम उ सब खेलबो नहीं करे छी, आ तू आयल छी बाहर से कमा के, तोरा जे मन से कर गा, पहले जो घरे मताइर हल्ला करे जेना छलो। पहले खेलबे नहीं करे छला, हे? पहले के बात छोड़ ना, पहले सब की की कांड के छी तो की पता, अभी जो घरे तोर मताइर की कहयो। जाइ छी पैसा ऐ मरवा तो लोग के जे साथ में रहते से ने त टंडेली मारे रात तो बिराई के। देखै छियै भरि राति हम बैठले रहू, भरि राति बैठले रहू, एकरा भरोसे बेकार रही। साँझे कतऽ चिकन निकलि जाइ छलै, अरे कतऽ चलि गेल छलियै रा? पबनी आइ घर में उड़ि मारै छै तो ढौआ ढौआ करी पूरे घर में धरता तो। गे my, हम तो बिसराइए गेल छलियै कि घर के ई सब। घर के ई सब से रहे, जब एले है पबनी तिहार में तब जे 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 मतार के काम होय है से करे है कि हल्ला करे छौ साँझे सब। देखी त दिया सब मिझायल जाइ है। अच्छा पबनी भ गेलौ? रे पबनी अखनी बाकी है, देखै छी दियौरी सब लेसबे केलकै या खाना बनि गेलै, हबर हबर गोसाई घर लेस करब। ने, ले। एना केना बेटा रौ रौ दियौरी छी ओरिया देने, अपना गाछी चलि जाओ, बाबा के सारा पर एगो धऽ देबै। हाँ। हाँ, एगो बोर्डिंग गाड़ने छियै ओहि पर साँझ देखा देबै। हाँ। एगो आम गाछी में अपन सब गाछी लग में जाकऽ अथी साँझ देखा कऽ तब चलि आब, ओही चलते बाट तकै हम छी। नहीं जबो कतौ बुढ़िया। कैला राव? गे हम हम वहाँ डर लगी जो। ए मार तो कान के जड़ि में रह, कथी छै मूस के बच्चा छै जे डर लगै हो तोरा बिलाइ से? बात नहीं बुझ, अपने से चलि जो ना। कैला राव? बेटा कोन काम के? हाँ अखने हम गोसाई घर करू कि हम जब खेत जाओ बाबा के सारा पर तोरे बाबा हो ना। से बात जनतियो ना तार हम 10 बजे रात में अइतियो। ले धर 10 बजे तो 10 मुक्का लगतो, ई ने बुझी जे बहु भगत हमरा नहीं मारत। माय हमरा डर लगी रही। हाँ ये अचरा लऽ कऽ झाँपि दियौ एकरा सरधुआ के। जाइ छी। पबनियो दिन में गारि सुनैया या लक्ष्मी मैया है, लक्ष्मी मैया माफ करिया, कनिका बुद्धि दिया ई सरधुआ के। हाँ ये कनिया कनिका कलर सब लाबऽ तऽ जल्दी से। बुढ़ियो कते हरान करी हमरा। अठिबा भैया। हाँ। कतऽ जाइ छह? गे जाइ छी गाछी में साँझ दिअ। अखन? हाँ गे तू साँझ सिन्दूर दऽ देलही? हाँ हम दऽ देलियै साँझे में। सुन न है हमरा डर लगिए, चलबे हम जोरे गाछी में? केहन बात बजै छै हमरा तरुआ छान कहबै एक कटुता भए गेल। चल ना, चल ना, चट्टे ओहि साँझ दऽ देबै। तोरा जकाँ रहितू ना, हम लड़का जे रहिती ना तऽ पूरा चौरे में दिया बारि कऽ चलि जैती। नहि जेबै, हमर मन के बात के बुझबे नहि करे, डर लगी है। अरे तोरा तऽ बोखार लागल हौ, कतऽ गेल छली ग? गाछी गेल छलियै। बाहर राति बिराति अकेले कथी करे जाइ छी गाछी में? आय काका, हम घर ले चलो ना, चल, चल, चल। बहुत डर लगे हमरा। आया आया, तू फोन केना करऽ लगै छी? नहीं, अहाँके पता है मोबाइल हरदम हमरा लग नहि रही, पट पट कैला फोन करै छी? एकटा बात कहि दै छी, अखन हम नंबर डिलीट कऽ दै छी आ हम फोन करब तऽ मात्रे करब, बुझली? हाँ, चुप किया ने गेलियै? कतऽ चलि गेलियै? आइ आइ, ओहि लए बैठ के अहाँ कथी करै छियै? आइ काम डर, काम डर ते तो अहाँ छिटकल फिरै छियै। आइ आइ, हम कोन काम नहि कैली? अहाँके अखन पठेलियै हम दिया बारऽ लागियै जा। आइ साँझे एलियै, आइ लए बैठ के बतियाइ छी छोरा मर्दावा जोरे। हे, ओहन बात नहि बाजू, कोन छोरा मर्दावा जोरे हम बतियाइ छियै? लाउ तऽ मोबाइल, केकरा जोरे बतियाइ छली? लाउ ने। साथी छलैया तऽ। बड़े साथी ऊपर अहाँके होइ हेबे नहि, बियाह करेला कते खखनाइल छियै। जा छी हम फोन कऽ के अहाँ भैया के कहऽ लागी। कथी? अही महीना में बियाह कऽ दियौ। हाँ तऽ जाउ ने, कहियौ ने, करा देतै अपन, जाउ। दम नहि रहैया, पिन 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 करते रहू, अही जग सुति रहू। बोला लू लभर सब हवा तीन चारि टा गाँव में। हे, यही के होत आ रहू अही जग, जेना एकरा छिते नहि होती कुमार में तेहने बजे सतबरती बन। कलकतिया वाली, ए ए कलकतिया वाली, हाँ जय, बाहर निकलो। कथी भेल भाई? रे, कथी भेल बेटा? अपना शेर जकाँ छियै घर में लुकायल आ बिलाइ के कैला पठबै छियै बाहर में? अपने शेर छियै आ बिलाइ के जन्मेने छियै? ये आँय? कथी भेल? देखलियै ओहन कथू नहि छलै सार, केना ढेराइते भगलै ग। अरे कथी भेल वरा? गे माय गे। हाँ। अपना गाछी में दिया छलो बारित। हाँ। बड़ी कसके कदुन खरब रहलिया आ साइड वाला गाछी में बहुते छली जोत निंदोरा हो। सारुआ गाछी में छले छड़ा सब भरे बांस के खपरोइया धऽ कऽ करची ने हुक्का लोली भांजा के पलान बनैने। सार दिमाग तऽ है ने गधा टा के भऽ गेल। पहिले हमरो हमरो जिया तूरा। कतऽ छला अथी भेटलै? ए रास्ता में। हम डरा गेलिया, दत तेरी काहे, कुछो नहीं छली भैया। ए तऽ कोनो जोगरक नहि छै, खाली अखनी लऽ जाउ लोक जुआ खेलवला तऽ भरि राति रहिया बान्हि कऽ रखबै हम एकरा। सम्हार के राखू बेटा के। जान ऐसे रोबै के गर्मी देखबै छी सार हमरा। जाउ हे धिया पुता चप रह। छलै अथी भऽ खाना गेल। भेलो? आँय? खा के हम निकलबो। आ पहिले गोसाई के घोर गोर लागत चल की की कहू। जब अहाँके पता यऽ हमर बेटा डेरबुक यऽ। ये कहाँ डराय है? ये तऽ घरवाली के पीटे उंगरा उंगरा के पीटे या कहै छियै डर ताहि तऽ दुआरे होबे ने ओते डरे छल भेल। से नहि, राति भऽ गेलै बेसी बुझलियै, आ ओहि गाछी कनि ओहिना डरल। अकेले कैला पठबै? जाइके चाही ने साथ में। तऽ हम चाहते तऽ घर के के करतै? या साँझे से बौआ हम बैठल छी, ओकर बाट तकै छियै। लू, हम जाइ छी घरे। ओतै जाउ बढ़िआँ से रौ, गोसाई के गोर लाग। हैप्पी दिवाली! अपने सबके बहुत बहुत स्वागत है। दिवाली छठ पूजा के बहुत बहुत शुभकामना। अहिना रंगोली बनाओ, घर सजाओ, अपन परिवार के साथ हंस खेला कऽ एकदम से दीपावली मनाओ। ई नहि जे फटक्का लऽ कऽ कतहु जे छै से घटना कऽ लेब, ई नहि जे ओहि दिन आबि कऽ अहाँ दारू पी कऽ घरमे ड्रामा कऽ लेब, ई नहि जे कतहु जा कऽ अहाँ हेरा जायब, जुआ ताश खेला कऽ पूरे पैसा अहाँ गोल कऽ देबै, तेना नहि। अपना परिवारके साथमे मिल जुलि कऽ सब आदमी बैस कऽ खाउ, लक्ष्मी पूजा मनाउ। आ सम्पूर्ण जन दर्शक के जते गोटा देख रहल छी, सब गोटा के हैप्पी दिवाली।